ई सामने सामने जे छै से अहाँके भैरव स्थान प्रांगण छै आओर हुनकर ठीक सामनेमे ई पूजा भऽ रहल अछि। तोरा जे आइ 500 बनाबै छी, 1000 बनाबै छी आ हजारो। सबसँ बेसी तू कते बनेने छी एक बेरमे? ई सबटा के देखियौ जल भरि भरि कऽ ई सब जे छै से पानि पहुँचाबैके काज कऽ रहल छै, भगवानके जल अर्पित भऽ रहल छै। आ गुलिया कए लीटर पानि अनलियै गे तू? नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉगमे। तऽ आइके जे ब्लॉग छै से छै हमर सबके अहाँके जे नवाह खत्म भेला, तऽ आइ छै दिन शनिवार, ब्लॉग आयत अहाँके रविवारके, रवि दिन। तऽ ई जे छै से अहाँके हमरा सबके शनिवारके जे छै से महादेव पूजा होइ छै हमर सबके भैरव स्थान पर। तऽ ओ महादेव पूजाके जे छै से अहाँके पूरा ब्लॉग देखायब। तऽ भोरे भोरे जे छै से हमर सबके जेना महादेव पूजा रहत तऽ करीब स्टार्ट होइ छै ई पूजा बुझियौ दिनमे 12 बजे 1 बजेके आसपास। तऽ जते भी घर छै गाममे, सब गाममे हमर सबके गामके जते भी ज्यादातर घरमे जे छै से भोरे भोरे जे छथिन से आदमी सब, महिला सब, आदमी सब, जे युवा सब छथिन ओतऽके थान तरके, ओ सब की करै छथिन माटिके सनवा दै छथिन पहिले, चिकनी माटिके बढ़िआँसँ, जाहिसँ महादेव बनै छथि। अहाँ सब सब आदमी बनेने हैब आ देखने हेबनि। तऽ ओ महादेवके माटिके जे छै से सानि कऽ आ सबके घरे घरे पहुँचा दै छथिन। आ जते भी घरके महिला, बुजुर्ग, बच्चा, बाल बुच्ची जते भी छै सब मिल कऽ महादेव बनबै छथिन। आ जते भऽ सकै 5 लाख, 10 लाख, 20 लाख जते महादेव भऽ सकै ओते महादेवके, सैकड़ा महादेवके बना कऽ आ ताहिके बाद जे छै से अहाँके पूजा होइ छनि। अखन हमरो घर पर जे छै से माटि दऽ गेल छै। हमर दादी माँ जे छै से 95 वर्षके उमरमे जे छै से अहाँके महादेव बनबैमे लागल अछि। तऽ दादी माँके अहाँके देखबै छी जे ई की फील कऽ रहल छै। कए बेर हमरा तऽ बुझाइए कतेको सालसँ बना रहल हेतै। दादी माँसँ अहाँके कनि महादेववला गपशप कराबै छी। दादी माँ, ई जे महादेव छौ से तू कहियासँ बनबै छी? हँ, एखन बनबऽ लगलियै। हँ, ई जे महादेव छै अखन नहि, तोरा बच्चेसँ आबै छौ बनबली? हँ हँ, 9-7 सालके होइ छियै। हँ, तखने। 7 सालके भेली तहनेसँ सिखेलकौ के? सब बनबैत रहै छै तऽ हमहूँ बनबैत रहै छियै। सब बनबैत रहल, तू बनेले हँ। सीख गेली? चेतन सब बनबैत रहल, कहलक जे 1 सए के पात जोड़ै छै तऽ सैकड़ा महादेव कहलखिन। अच्छा। हँ, तऽ 5टा पात, 5 पाती से बनबै छै तऽ 1 सए होइ छै। अच्छा, कनि बना कऽ देखबी तऽ केना बनै छै? ई माटि भेलै। हँ, बना कऽ देखबी। माटिके सनलियै। हँ, माटिके सनलियै, ताहिके बाद गोली बनेबै। हूँ, गोली बनेबै। अच्छा, माटि केना है देखियौ, ई माटि छै, माटिके सानि लेलकै हमर दादीमाँ। आब 2टा टुकड़ी केलियै। आब देखियौ 2टा टुकड़ी केलकै तऽ दू एकरा हाथमे महादेव भऽ गेलखिन। आ ई महादेव भऽ गेलखिन। 4टा। आ एहिठाम देखियौ हमर दादीमाँ जे बना कऽ रखलखिन हँ, ई जे छथिन से एहिमे गिन कऽ राखल। जेना देखियौ ई भऽ गेलखिन 1, 1 भेलनि दादीमाँ? ई हँ, ई भेलै 1 सए, 2 सए, 3 सए, 4 सए, 5 सए, 6 सए भऽ गेलै। 6 सए भऽ गेलै। आ सातम बनबै, सातम बना रहल छै हमर दादीमाँ। तऽ देखियौ जेना देखियौ ई भऽ गेल 1 2 3 4 5 6 7 8 जेना भेल ने, एनाहे कऽ कऽ ई 10टा जे पुरै छै, ई 10के बेरा बेरी जोड़ि कऽ तहन ई 1 लाइन बनै छै। एहन एहन 1 लाइन जे छै से 5 लाइन दै छै एहन एहन। आ ई 5 लाइनके ऊपर जे छै से महादेवके आँखि भेलनि ई गाय। सैकड़ा महादेव। आ ई आँखि दै छै ऊपरसँ। कहिने नहि, ई ओ टिकी छियै। टिकी छियनि महादेवके जटा। जटा, ओ ई भऽ गेलखिन सैकड़ा महादेव। आइ तू कते बनेबी महादेव? जते सकी। जते सकी। तऽ माटिके हिसाबसँ तऽ हमरा बुझा रहल छौ तोरा जे आइ 500 सए बनाबै छी, 10 सए बनाबै छी आ हजारो। सबसँ बेसी तू कते बनेने छी एक बेरमे? एक बेरमे सबसँ बेसी कते बनेने छी? अच्छा, जाहि दिन जेहन समय रहैया तते ओहि हिसाबसँ। 1 हजार, 2 हजार, 500, 700, 900, ताहि प्रकारक बात छै। जाहि दिन जेहन समय रहल, छुट्टी रहल तते बनेलहुँ। सब बनबै छै घर घर। आबह पंडीजी। तऽ दादीमाँ हमर हम तऽ देखलहुँ अहाँ सबके जे महादेव बनबै लागल की मुरारी? महादेव के तैयारी चलि रहल छै थान तऽ टाइटसँ एकदम भयंकर। आ मुरारियो आयला निरीक्षणमे। 1 बजे करीब अहाँके चालू हेतै पूजा, 12-1 बजे। तऽ ओहिके बाद अहाँ सबके थान तर लऽ चलब आओर महादेवके पूजा हेतै ने। ओहिके बाद जे छै से अहाँके कुमारि बट्टूके भोजन सेहो हेतै। तऽ कुमारि बट्टूके भोजन सेहो देखायब आ महादेवके पूजा सेहो देखायब। तऽ ब्लॉगके अहाँ सबके अन्त तक देखबाक छै आओर वीडियोमे बनल रहबाक छै, कियाकि पूजा जे छै से बहुत बढ़िआँसँ होइ छै, बहुत नीक लागत देखैमे। तऽ पूरा वीडियोके एन्जॉय लिअ आओर ज्यादासँ ज्यादा वीडियोके शेयर करियौ। आ वीडियो देखै छियै तऽ चैनलके कनि सब्सक्राइब सेहो कऽ लियौ। ठीक छै, धन्यवाद। अखन जे छै से अहाँके भैरव थान लग आबि गेल छी आओर एतऽ जे छै से अहाँके महादेव पूजा भऽ रहल छै। तऽ अहाँ सबके जे छै से एतऽ हम अखन भैरव स्थान भेल, टाइम भऽ रहल छै करीब 2:30। तऽ 2:30 बजेके करीब जे छै से स्टार्टे भेलै अखन, चूँकि धूप बहुत ज्यादा छै आओर जे छै से पूजा होइमे अहाँके 2-3 घंटा लागै छै टोटल। आ फेर अहाँके कन्या भोजन सब सेहो होइ छै। तऽ ओहि कारणसँ जे छै से अहाँके एखन लेटसँ कनि स्टार्ट भेलैए। आओर अहाँ सबके हम पूजा देखाबै छी जे कथी कोन प्रकारसँ विधि विधानसँ भऽ रहल छै। पूरा वीडियो देखू आओर पूजाके एन्जॉय लियौ। तऽ देखियौ हमर सबके जे छै अहाँके भैरव स्थान लग एखन पूजा स्टार्ट भऽ गेलै। आओर एतऽ छथिन अहाँके लाखोके संख्यामे महादेव छथिन, तऽ हुनकर जे छै से पूजा स्टार्ट छनि। आओर 5 आदमी छथि से एखन पूजा पर बैसल छथिन। ई जे छथिन से अहाँके हमर सबके फिरनका भेलथि, ई हमर सबके चना बाबा भेलथि जे अहाँके भेंट करबैत रहै छी, ई भेलथि प्रभु का, ई भऽ गेलथि शशिदेव झा, आओर इम्हर मन्नू पंडित जी महादेव। आओर अहाँके महादेव सब हम देखबै छी। देखियौ हम सबके पीछामे राखल छनि सैकड़ों लाखों के संख्यामे। आओर एतऽ जे छै से जते भी जल प्रवाह होइ छै, प्रवाह जल प्रवाह होइत होइत ओतऽ अहाँके एकटा घाट बनायल छै, अहाँ सबके देखाइत हैत। सबटा जलके जे छै से ओतहि जाकऽ इकट्ठा हेतै। देखियौ एहिठाम जे छै से अहाँके ई खद्धा खुनल अछि। इएहमे आबिकऽ जते भी अहाँके जल सब छै सबटा जे छै से महादेवके जते ऊपर अर्पित हेतनि सबटा जलके जे छै से एहिठाम संग्रह कऽ कऽ आओर अन्तमे छै जते महादेवके एतऽ पूजा हेतनि सबके एहिमे दऽ कऽ भसा देल जेतनि। ई सामने सामने जे छै से अहाँके भैरव स्थान प्रांगण छै आओर हुनकर ठीक सामनेमे ई पूजा भऽ रहल अछि। आओर एहि कात जे छै से अहाँके दुर्गा मन्दिर छै। तऽ पूरा पूजाके जे छै से विधि विधानसँ भऽ रहल छै। एहिके बाद जे पूजा अहाँके करीब 1-1.5 घंटा जहन भऽ जेतै ताहिके बाद जे छै से अहाँके कुमारि बटुकके भोजन हेतनि, तऽ सेहो अहाँ सबके देखायब। तऽ ताबत जे छै से अहाँ सब पूजाके आनन्द लिअ। आओर हरेक 2-3 मिनट पर जे छै से एतऽ अहाँके जे छै से महादेवके जयकारा सेहो लागैत रहै छै। तऽ काफी जे छै से भक्तिमय माहौल रहै छै। गुलिया पानि भरै छी तू? कतऽसँ पानि अनै छी? कतऽसँ पानि अनै छी? पोखरिसँ? तू रह के आदमी अनै छी? 10-15 आदमी। आ नहेलियै तू सब पोखरिमे? ई सबटा के देखियौ जल भरि भरि के ई सब जे छै से पानि पहुँचाबैके काज कऽ रहल छै, भगवानके जल अर्पित भऽ रहल छै। आ गुलिया कै लीटर पानि अनलियै गे तू? हँ कै बेर पानि अनलियै? आ डोल दियौ कते टाके छौ? डोल तोहर 1 लीटर के डोल बुझाइ छौ। ई 2 लीटर पानि अनलियै एखन तक? इएह कहै छी बहुते दम अछि। अहाँके महादेव पूजाके बाद बात ई भेलै कि जे हमरा सबके छलै से एकटा बगलमे निमंत्रण छलै ने, तऽ निमंत्रण छलै से अहाँके 3-4 बजे वाला टाइम छलै, वएह ने रौ? लेट भऽ गेलै। तऽ लेट भऽ गेलै निमंत्रणमे। तऽ अहाँके निमंत्रणमे बुझिते छियै जे खाली खाइवला टा काज नहि रहै छै, कनि परसहो तरसऽ पड़ै छै, तऽ कनि उम्हरो व्यस्त भऽ गेलियै। ताहि कारणसँ की भेलै हमरा सबके जे कुमारि बटुकवला जे भोजन सब होइ छै, ई बटुक सब जे छै सबटा जे छै से अहाँके कुमारि सब जते भी छलखिन हँ से सब खा लेलखिन, लेकिन जे छै से हमसब कैमरामे कैप्चर नहि कऽ पेलहुँ। इएह सब छलै बटुक सब। तू सब छलियै रौ? चली हैं? देखै छियै भैरव थानके हम ओतऽ बगलेमे छी। तऽ अन्तमे जे छै से प्रसादी लेलहुँ हँ बाहर। दक्षिणा भेटलौ है? कै रुपैआ? हाँ? हौआ तोरा कते रुपैआ भेटलौ रे? हाँ? तोरा कते भेटलौ है? सबके 5 रुपैआ? तोरा 10? सबके 5 रुपैआ 10 रुपैआके भेटलै है। आ हमहूँ सब जे छै से अन्तमे आबि कऽ प्रसादी लेलहुँ हँ। आओर ताहिके बाद जे छै से समाप्त भेलै महादेव पूजा। तऽ अहाँ सबके ब्लॉग जरूर नीक लागल हैत। की टुलू? टुलू हँ तऽ ठीक छै। तऽ अगला ब्लॉगमे अहाँ सबके भेंट करै छी। आओर आशा करबै वीडियो नीक लागल हेतै तऽ चैनलके लाइक सब्सक्राइब जरूर कऽ देबै।